नमस्कार साथी सब, स्वागत है अपने सबके एहि अपन मैथिली टेक चैनल के ताज़ा एपिसोड में। साथी सब चैनल में नया छियै तो अतः सब्सक्राइब कर दियो और आही के बगल में घंटी के निशान के दबा के ऑल के ऑप्शन में टिक लगा देबै ताकि नया नया वीडियो के नोटिफिकेशन सबसे पहिने अहाँ तक पहुँचे। धन्यवाद। साथी सब देख जे एला हमरा में काइन मास्टर प्रो एप्लीकेशन जे है फ्री में हम जे एकरा जे है डाउनलोड कयने छै और जे है विदाउट वाटरमार्क डाउनलोड कयने छै। एहि एप्लीकेशन से हम कोनो भी वीडियो बनबै छै तो वीडियो में वाटरमार्क नहीं रहे। तो साथी सब ई सब जानकारी पाबक लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। साथी सब यदि अहाँ सब यूट्यूब चैनल में नया छै और अहाँ सब वीडियो बनाबला चाहे छै, बढ़िया एडिट करला चाहे छै तो काइन मास्टर एप्लीकेशन के जरूर डाउनलोड करब और ऐसे अहाँ अपन वीडियो जैसे एडिट करब। तो साथ साथ चलू ई सब वीडियो के जानकारी पाबक लेल वीडियो के शुरू से लके अंत तक जरूर देखबै। तो साथी सब चलू वीडियो के प्रारंभ कर दै छी, लेकिन साथी सब वीडियो शुरू करे से पहिने अहाँ सब मित्र सब में एकटा अनुरोध छै कि अपना मातृभाषा के चैनल छै और वीडियो बनावे में बहुत समय और मेहनत लगला के कारण हमर मेहनत खेर नहीं जाइत अछि। वीडियो के लाइक बटन जोर से दबा दियौ। तो साथ साथ चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब चलू वीडियो के शुरू कर दै छी। तो साथी सब सबसे पहले अहाँ के जाय पड़तै क्रोम ब्राउजर में। यदि अहाँ सबके मोबाइल में क्रोम ब्राउजर नहीं हेबे तो प्ले स्टोर में जाके जस्ट अइल अपन जैसे एकटा क्रोम ब्राउजर एप्लीकेशन डाउनलोड कर लेबै। साथी सब क्रोम ब्राउजर एप्लीकेशन जैसे अहाँ सब देख सकै छी अइल डाउनलोड कर लेला के बाद में एकरा ओपन कर देबै। और साथी सब ओपन कर देला के बाद में अइल अहाँ सबके जैसे उ सर्च करऽ पड़तै। तो जस्ट अहाँ सब अइल सर्च बार में कथी सर्च कर देबै, KineMaster mod Digitbin dot com, KineMaster mod Digitbin dot com. अहाँ सब साथी सब अइले देख सकै छी, हम अइले KineMaster mod Digitbin dot com जैसे सर्च कऽ के अहाँ सबके अइले देखा देने छै। इहे सेम जैसे अहाँ सब लिखबै तऽ अहाँ में चलि आयत। और ई जैसे फर्स्ट लिंक है अइले अहाँ सबके आयत KineMaster mod A P K download 2021। और अइले अहाँ सब H T T P S में देख सकै छी अहाँ डिजिटबिन डॉट कॉम वाला ई जे वेबसाइट है, जस्ट एहि वाला वेबसाइट में एक बार जी टच कर देबै। और साथ सब एहि वाला में टच कर देला के बाद में अहाँ सब नीचा में चलि एबै और नीचा में अहाँ सब अइले देखबै पेज के ऑप्शन, जस्ट अहाँ सब वेट करू। और साथ ही सब अइले अहाँ सबके हम देखा दै छी। एहिके बाद में अहाँ सब कथी करबै, नीचा में आबै एना के अइले देख सकै छी अहाँ सब download KineMaster premium unlock A P K, just एहि पर टच कऽ देबै एक बारी। और साथ सब एहि पर टच कऽ देला के बाद में अहाँ सब नीचा में एबै और नीचा में अहाँ सब देख सकै छी अइले 4 गो जैसे काइन मास्टर, 5 गो काइन मास्टर जैसे अहाँ सब देख सकै छी जे एकदम फ्री है। तऽ अइले अहाँ सबके मोबाइल में कोन सपोर्ट करे हेबै, अहाँ सबके मोबाइल बढ़िया हेबै तऽ ई 96 एम बी के है से अहाँ सब जैसे अथवा ई 99 एम बी के अहाँ सब अपना में डाउनलोड कऽ लियौ। चलू एहिमे डाउनलोड करैके लागी जस्ट एहि पर एक बार टच कऽ देबै। और साथ ही सब एहि पर टच कऽ देला के बाद में अहाँ सब लोग कुछ एहि प्रकार के एतै, जस्ट एहि लग ओके वाला ऑप्शन पर टच कऽ देबै। और साथ ही सब ओके वाला ऑप्शन पर टच कऽ देला के बाद में अहाँ सबके ई जे एप्लीकेशन है ई डाउनलोड भऽ रहल है, अहाँ सब एहि लग देख सकै छी हमरा में ई एप्लीकेशन डाउनलोड भऽ रहल है। चलू एकरा डाउनलोड भऽ जेतै ओहिके बाद में अहाँ सबके हम एकरा इंस्टॉल कऽ के देखा दै छी। तऽ साथ ही सब एहि लग अहाँ सब देख सकै छी एहि लग काइन मास्टर एप्लीकेशन जे है से ऑलरेडी डाउनलोड भऽ गेलै। चलू एकरा पर एक बार टच कऽ दै छी और एकरा इंस्टॉल कऽ के अहाँ सबके देखा दै छी। एकरा इंस्टॉल वाला आइकन पर फेरो टच कऽ दै छी। एहिके बाद में साथ सब ई एप्लीकेशन जे है ई इंस्टॉल भऽ जेतै और एकरा जे है से अहाँ सबके ओपन कऽ के हम सेहो बता दै छी। तऽ साथ सब चलू अहाँ सब कुछ देर वेट करू एहि लए और देख सकै छी अहाँ सब इंस्टॉल भऽ रहल है ई एप्लीकेशन, तऽ इंस्टॉल हुअ दियौ एकरा। साथ सब अहाँ सब देख सकै छी एहि लए ई एप्लीकेशन जे है इंस्टॉल भऽ गेल है ऑलरेडी और एकरा जे है से ओपन कऽ दै छी। चलू एकरा ओपन कऽ दै छी अथवा अहाँ सब एहि लए डन के ऑप्शन में सेहो टच कऽ दै छी। ओहिके बाद में अहाँ सब लए अहाँ सब देख सकै छी एहि लए काइन मास्टर एप्लीकेशन चलि आयल है। चलू एकरा हम शेयर लै छी, ई पहिले जे ले छलियै तऽ एहि लए हम दऽ दै छी और अहाँ सब देख सकै छी एहि लए काइन मास्टर एप्लीकेशन ओपन भऽ गेलै। चलू एकरा ओपन कऽ लै छी और साथ सब एकरा ओपन कऽ लेला के बाद में अहाँ लग कुछ एहि प्रकार के इंटरफेस एतै। चलू एकरा जे है से एग्री के आइकन पर टच कऽ दै छी, एहि लए एलो वाला आइकन पर टच कऽ दै छी। ओहिके बाद में अहाँ सब देख सकै छी एहि लए ई जे है से कुछ एहि प्रकार के जे है से भऽ गेलै, रोटेट भऽ गेलै। और साथ ही सब एकरा जे है से अहाँ सब एना के स्लाइड लेफ्ट कऽ देबै और स्टार्ट वाला आइकन पर टच कऽ देबै। चलू स्टार्ट वाला आइकन पर टच कऽ देला के बाद में अहाँ सब देख सकै छी एहि लए जे है से क्रिएट न्यू वीडियो अथवा क्रिएट प्रोजेक्ट, क्रिएट न्यू पर अहाँ सब टच कऽ देबै। एहि लए जस्ट अहाँ सब नया वीडियो बना सकै छी। एहि लए कते बाय 60:9 रेशियो वाला यूट्यूब वीडियो अहाँ सबके बनाबैके लेल ई पहिलका वाला ऑप्शन सिलेक्ट कऽ लेबै और नेक्स्ट वाला आइकन पर टच कऽ देबै। ओहिके बादमे अहाँ सबके एहि लए जे है से सिलेक्ट कऽ सकै छी अपन वीडियो और फोटो सब। चलू जे है से एहि लए से हम कुछो सिलेक्ट कऽ लै छी एकटा। तऽ साथ सब एनाहिते के अहाँ सब एहि एप्लीकेशनके यूज कऽ के बढ़िआँ वीडियो एडिट कऽ सकै छी। तऽ साथ सब यदि अहाँ सबके वीडियो बढ़िआँ लगलै तऽ वीडियोके लाइक शेयर और कमेंट जरूर कऽ देबै। यदि चैनलमे नया छै तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ के घंटीके बटन दबा देबै ताकि नया नया वीडियोके नोटिफिकेशन सबसे पहिले अहाँ तक पहुँचतै। धन्यवाद।